देखियौ देखियौ, सोशल मीडिया पर तऽ जे गोटे रहै छियै ने, ओहिमे की होइ छै ने, कोनो अगर कतहु पॉइंट पढ़लियै या कोनो वीडियो बढ़िआँ लगलै या कतहु कोनो शब्द बढ़िआँ लगलै, तऽ ओहिके की करै छियै, स्टेटस लगा लै छियै जे ई शब्द बढ़िआँ छै, ई बढ़िआँ सुविचार छै, ई बढ़िआँ वीडियो छै। ओ तऽ अपना पसन्दके लगाबै छियै, लेकिन ओ देख कऽ, ओ पढ़ि कऽ कतेक लोकके की होइ छनि कि जे ई हमरे लए लगेलक हन। आब कहू जे ओ तऽ लगेलियै हन अपना हिसाबसँ, आओर कते लोक पढ़ि कऽ बुझि जाइ छथिन जे ई हमरा लए लगेलक हन। तऽ हम ई कहऽ चाहै छी जे एकर मतलब छै जे ओहिके स्टेटसके सङ्गे अहाँके विचार मैच कऽ जाइए, तेँ अहाँके होइए जे ई हमरे लए लगेलक हन। की सच कहलहुँ हन कि नहि? जे हुनका मैच कऽ जाइ छनि ओहि सोचमे, ओहि विचारमे, तेँ हुनका होइ छनि ने जे ई हमरा लए लगेलक हन। किया तऽ अपने तऽ लगबै छियै, ओ अपना हिसाबसँ लगबै छियै ने, जे अपना बढ़िआँ लागै छै, लेकिन ओहिमे सँ जे निगेटिव रहै छै ओ देख कऽ हुनका होइ छै जे हमरा लए लगेलक हन। अहाँसभ की कहै छियै एहिपरमे, कमेंट कऽ कऽ बतायब।